आरती, एखन ई की बना रहल छियै? जी, ई एप्लिक आर्ट बना रहल। ई अहाँ एखन कथी बना रहल छियै? हम एखन माछ बना कऽ कछुआ बना रहल छी। अच्छा, एहिसँ पहिने सुइया धागाके कहियो काज करै छलियै कि एहिठाम अयलाके बाद जे छै से मात्रे सुइया धागा पकड़लियै? नहि, एना घरमे आब कोनो बटम सटम टूटि गेल तऽ आब घरमे बटम लगेली। आब एना एना प्रोफेशनली बट अथी सुइया डोरा पकड़िकऽ एहन काज नहि केने छलियै, फर्स्टे टाइम छै। एहन प्रशिक्षण करक शुरू करऽके उद्देश्य की छै? उद्देश्य तऽ हमरा सबके मैथिली विकास कोषके उद्देश्य अहाँके कि जे चीज सब लोप भऽ रहल छै, जकरा हमसब पूरा बिसरि रहल छी, जे हमरा सबके मने माय, दादी, काकी सब जे जे काज सब करै छलखिन अहाँके, ओ अभीके पुस्ता सबके पूरा बिसरि रहल छै अहाँके। लेकिन एखन जरूरी छै महिलाके आत्मनिर्भर बनाबऽके, संसार भरि डिमांड छै। हमरा सबके समाजमे की छै अहाँके, जे अपन सबके जे मैथिल जे समाज छै ने, खास कऽ कऽ मने मिथिलाके अहाँके, जे घरमे आब एकटा गार्जियन छै, ओ पूरा कमेलक, बाँकी सब बैस कऽ अहाँके पूरा खाइ छै। नमस्कार, हम छी सुजीत कुमार झा। हम एखन जनकपुर धामक एकदम दूर, या ई कही मूल बाजारसँ दूर, मैथिली विकास कोष एखन भवन बनेलक हेँ। ओ भवनमे एप्लिक आर्ट कार्यशाला चलि रहल अछि। ई एप्लिक आर्ट की भेलै से देख सकै छी जे ईसभ बना रहल छथिन। पूस 23 गतेसँ 27 गते धरि ई चलऽवला एप्लिक आर्ट छै। ई की भेलै, ई केना बना रहल छी? अहाँके की नाम भेलै? जी, आरती कुमारी शाह। आरती। जी। आरती, एखन ई की बना रहल छियै? जी, ई एप्लिक आर्ट बना रहल छी। एप्लिक आर्ट। जी। एहिमे की सब होइ छै, मने केना केना बनै छै से? जी, एहिमे पहिला एगो कोनो मतलब एहिमे दू रङ्गके, तीन रङ्गके, कतबो रङ्गके कपड़ा एहिमे यूज कर सकै छी अहाँ। जेनाकि अहाँके फर्स्ट कपड़ा चाही कोनो मतलब ब्राइटवला रहै पड़लै, ओकर बाद चाही दोसर। अहाँके डिजाइन कथी बना रहल छी, अहाँ पीकॉक बना रहल छी या एलिफेन्ट बना रहल छी या फिश बना रहल छी, कथी बना रहल छी, ओ सोचिके ओ पहिला चौकसँ पारय पड़ै छै दोसर कपड़ामे। ओकर बाद ओहि हिसाबसँ कटिंग, ओहि हिसाबसँ ओहिपर बिछायल रखल जाइ छै। ओकर बाद स्टिचिंग करल जाइ छै सुइ धागासँ। आ ई की छै? ई की बना रहल ई छी? हम पिकक बना रहल छी, फिलहाल रेडी न भेल छै। पिकअप माने मयूर? पिकक, पिकक। मयूर। हँ। अच्छा, एकर उपयोगिता कथी हेतै? कतऽ एकरा अहाँ कतऽ रखबै? जी, ई तकियाके कवर छै। तकियाके? जी। हँ। अहाँ एहिके चाहे डेकोरेट भी कर सकै छी, लाइक मतलब फ्रेमिंग कराके वालमे झुंडिया सकै छी, कुछो कर सकै छी। अहाँके कथी मन छै बनाबैके, ओहि हिसाबसँ अहाँ बना सकै छी। अच्छा, ई ई 2-3 दिनके सिखाइमे ई बनाबऽ लगली कि एहिसँ पहिनेहो किछु बनबै छली? जी, हम कहै लागि तऽ मिथिला आर्टिस्ट छी हम। अच्छा, मिथिला आर्ट बनबै छियै? हँ, मिथिला पेंटिंग। जी, हमरा लागि बिल्कुल नया छै, कैलाकि हम एप्लिक आर्ट कहियो ट्राई नहि करले छली। ई फर्स्टे टाइम छै। कहबै तऽ फर्स्ट टाइम तऽ रस्सी आर धागा पकड़े लागि, चलाबे लागि गाढ़ रहलै फर्स्ट डे, लेकिन सेकेंड डे मे कनि सजिलो भेलै। आइ चाहिँ पूरा सजिलो छै थर्ड डे मे। अच्छा, एक गोटेके आओर देखै छियै। अहाँके की नाम भेलै? हमर नाम रोजी झा। रोजी? रोजी झा। रोजी झा। ई अहाँ एखन कथी बना रहल छियै? हम एखन माछ बना कऽ कछुआ बना रहल छी। अच्छा, एहिसँ पहिनहुँ ई सब बनबै छली कि एहिठाम पहिल बेर बनाबऽ लगलियै? नहि, ई सब कनि कनि घरमे बहुत पहिने बनेने छलियै, लेकिन बना कऽ छोड़ि देने छलियै। एखन फेर शुरू प्रयास कऽ रहल छियै, बना रहल छी। अच्छा, एहिमे फेरसँ कहि दियौ, ई कथी बना बनि रहल छै? ई ई कछुआ बनि रहल छै। ई एप्लिक कऽ रहल छियै, कपड़े काटि कऽ कपड़ाके कछुआ बना रहल छियै। कपड़ा। आ जेना ई माछ बना चुकल छियै। तऽ ई एकर उपयोगिता कतऽ हेतै? एकर उपयोगिता ई हेतै जे अहाँ टेबुल क्लॉथके रूपमे यूज कऽ सकै छी। हमरा अहाँके टेबुलपर जे ओछायल जाइ छै ने, ताहिपर ई यूज कऽ सकै छी। फ्रेमिंग करा कऽ अहाँ देवालोमे लगा सकै छी। अच्छा, ई एकर डिमांड छै जे अहाँ सब सीख रहल छियै? आब सीख रहल छियै तऽ डिमांड तऽ हेबे करतै, कैला बाजारके कीनलसँ ई बहुत सुन्दर लागि रहल छै। हाथके बनायल छै ने, डिजाइन सुन्दर लागि रहल छै, तऽ डिमांड तऽ डिमांडे छै। अच्छा, हम एकटा आओर बौआके देख रहल छी। अहाँके की नाम भेलै? जूली चौरसिया। जूली चौरसिया। अहाँ एखन की बना रहल छियै? जी, हम मयूर बना रहल छी। मयूर बना रहल छी। मयूरके बेसी डिमांड छै कि दूटा अहाँके अगल बगल दुनू मयूर बना रहल छी कि एक दोसरके देख कऽ? नहि, अपन अपन इंटरेस्ट। आब जेकरा जे नीक लागल से अपन बनेलहुँ। जकरा जे नीक लागल से बनेलहुँ। एकरे कहै छै एप्लिकार्ट? जी। अच्छा, एहिसँ पहिने सुइया धागाके कहियो काज करै छलियै कि एहिठाम अयलाके बाद जे छै से मात्रे सुइया धागा पकड़लियै? नहि, एना घरमे आब कोनो बटम सटम टूटि गेल तऽ आब घरमे बटम लगेली। आब एना एना प्रोफेशनली बट अथी सुइया डोरा पकड़िकऽ एहन काज नहि केने छलियै, फर्स्टे टाइम छै। हँ, एक गोटेके आओर देखै छियनि। अपनेके शुभ नाम की भेलै? रेणु कर्ण। रेणु कर्ण। रेणु, अपने की बना रहल छियै? हम टेबुल क्लॉथ पर बना रहल छी कि बनेने। छलियै घरमे आओर चीज छै बनल। हँ हँ लेकिन अखन एतऽ ई साथी सबके सङ्गे भेल मोन कि जे हमहूँ किछु डिजाइन बनेबै तऽ ओहो सब सिखथिन। हँ हँ कि हम तऽ पुरान छी, हम तऽ बनेने छी। अच्छा, एहिसँ पहिने बनेने छियै अपने? हँ, बनेने छी, घरमे बहुत चीज बनेने छी। अच्छा, तऽ तहन तऽ अहाँके बनाबऽमे दिक्कत नहि होइत हैत? नहि, हमरा दिक्कत नहि। अच्छा, हम तऽ कनिक सीखऽ पड़ल कि सीधे शुरू? अच्छा, नहि सीखब, हम सिखाबऽ सकै छी। सिखाबऽ सकै छियै। अच्छा अच्छा, पहिले जे बनबै छलै, पहिले तऽ एकर बहुत माँग रहै छलै, हरेक घरमे तकिया चाहे आओर चीज सबमे रखै छलै, एखनो एकर माँग छै की अहाँके लगैए? हँ, आब एखनो जेना पेन्टिंग होइ छै ने, ओहि हिसाबसँ इहो चीजके इच्छा छै लोकके, बनाबी राखी। बनाबी राखी, एप्लिक आर्ट। धियापुताके सिखाबी। हँ हँ से। अच्छा, आइ काल्हिके लड़कीसभ ई चीज सब सीखऽ चाहै छै? ठीक छै, अहाँ सीख लेलियै, अहाँ मिथिला पेन्टिंगके काज करै छलियै तऽ अहाँ सीख लेलियै, दोसर लड़की सब जे कॉलेज इसकुल सबमे पढ़ै छै, ओसब इम्हर इंटरेस्टेड कतेक देखै छियै अहाँ सोनी? जी छै। हँ। अहाँ देखो सकै छी, एतऽ बहुतेक तक लड़की भी छै, तऽ इंटरेस्ट छै तबे तऽ आयल छै। यहाँ मिथिलामे रहैवला लगभग कला प्रेमी सब छै, जहाँ तक हमरा लगै छै। हस्तकलाके काज, हाथसँ बनाबऽवला काज सब लोकसब इंटरेस्टेड रहै छै, लड़की सब रहै छै इंटरेस्टेड? जी, बहुत ही ज्यादा। देखू ने, अगल बगल भी लड़के लड़की छै। अच्छा, नहि तऽ अहाँ सब लड़का सबके नहि आनऽ देने छी ताहि दुआरे ने? नहि नहि, एहन नहि छै, लेकिन लड़का सब भी आबि सकैए एहिमे। कलामे थोड़ी नहि छै कि लड़कीके छै चाहे लड़कीके छै, लड़काके भी छै, पर लड़का सब ओते इंटरेस्टेड नहि रहै पर लड़की सब रहै छै। अच्छा, अहाँ जे छै से एहि ई सिखलाके बाद जे छै से एकरा प्रोफेशनली हिसाबसँ आगाँ बढ़ेबै कि केना, किछु सोच छै? सोच तऽ छै, अब जेना मार्केटमे डिमांड बढ़तै, अगर एहन ऑर्डर सब एतै तऽ हम बनाबऽ सकै छी। बनाबऽ सकै छियै, ताहि ताहि हिसाबसँ सीख रहल छियै? जी। आ ओ बाहकोके कोनो कला अबैए कि ई पहिल बेर सीखऽके, एहन प्रकारके ट्रेनिंग पहिल बेर सीखल यऽ? नहि, एप्लिक आर्ट तऽ पहिल बेर सीख रहल छी, एना मिथिला पेंटिंग हम बनबै छी। मिथिला पेंटिंग अहूँ बनबै छियै प्रोफेशनली हिसाबसँ कि ओहिना शौखिया हिसाबसँ? नहि, प्रोफेशनलियो बनबै छी। आब एना सीखने तऽ मतलब प्रोफेशनली नहि छी, लेकिन अबै छै। अच्छा, मिथिला पेंटिंगमे कथी सब बनबऽ अबैए अबैए? हाथी, माछ, कछुआ, कछुआ। हँ। रामजी, सीताजी, स्वयंवर सब बनबै। स्वयंवर सब सब बना लै छियै। अच्छा, ओ बाहकके यदि अहाँके यदि बनाबऽके है, इहे मैथिल विकास कोष या ईसब ईसब बना सकबै कि नहि? जी, बना सकबै। अच्छा सोनी, अहाँके जे छै मिथिला पेंटिंगमे आओर की सब बनबै छी अहाँ? जी, हमरा जे कहू से हम बना सकै अच्छा छी जी। हँ, किछु राम जानकी चाहे कछुआ नढ़िया ईसब ई बाहकके जे छै से किछु बनेने छी, जे जनकपुरके कोनो तेहन चीज होइ? जी, हम एना छै, हमरा डिमांड अनुसार हम बनाबै छी, हम कुछ भी बना लै छी। किछो बना लै छी। अहाँ प्रोफेशनल कलाकार छी ने? जी, अब एना नहि छै कि आब सोचैके बनाउ, पर हमरा जेहन डिमांड आयल जेहन हम बना लेली, एना कि हमरा से न बनतै, बना लै छी। अच्छा, एप्लिकमे अहाँ की सब बना सकै छियै? एप्लिकोमे होइ छै, साड़ी पर होइ छै, टेबुल क्लॉथ पर होइ छै, कुर्ता पर होइ छै, जाहि पर बनाबऽ सकै। जेना पेंटिंग बनै छै ने, पेंटिंग हम 30 सालसँ कऽ रहल छी। 30 सालसँ अहूँ पेंटिंग करै छियै? पुरान। अरे, सब मिथिला पेंटिंग वला सबके आनि देने छै की? जेना ओ सब हाथके कला छै ने, सीखऽके इच्छा होइ छै ने। तऽ हमसब तऽ बहुत दिनसँ कऽ रहल छी। अच्छा, अहाँ अहाँ धिया पुता सब सेहो सेहो सिखेने छी हँ, की? सिखेने छी, तालिमो देने छियै आओर घरोमे धिया पुता सबके सिखबै छी। हमहूँ सब मम्मीएसँ सिखने छलियै, तैँ हाथके कला छै सबके देख। अच्छा, हम एखन तऽ एकेटा टेबुल पर दर्शकबिन छी, लेकिन आओर टेबुल सब पर सेहो अहाँके चलि रहल छै। हम खास कऽ एखन जे एप्लिक आर्टके जे केहन केहन बनल छै ताहिपर देख सकै छी। ई फूल छै, ई माछ छै, शायद ई कछुआ होबक चाही, कछुए छै ने ई? सुगा छै। अच्छा चलू, सुगा तऽ उड़क होबक चाही, उड़ैत होबक चाही। अच्छा, माछो अइ, ई फेर फूल अइ। हम एकर प्रशिक्षक छथिन। अहाँ अहाँ जे छै से अहाँके की नाम भेलै? प्रणाम, हमर नाम रूबी पाठक भेल। रूबी, अहाँ जे छै से एकर ट्रेनिंग कतहु लेने छी कि ओहिना जे छै बनबिते बनबिते सीख लेने छी? ई ट्रेनिंग हम नहि लेने छी। ई ट्रेनिंग अहाँके मिथिलाञ्चलमे एना छै कि जहिया किछुके नहि सुविधा छलैए ने, तहिया ई एप्लिक बना बना कऽ से मम्मी सब, दादी सब करै छलखिन हेँ। तहिया आधुनिक चीज सब नहि छलैए, आब तऽ विभिन्न प्रकारके सामान सब आबि गेल। तहिया कपड़ेके, अहाँके खराब कपड़ाके जे कतरन सब जे रहि जाइ छलैए, ओहि कतरन सबसँ अपनेके आर्ट बनाबै छलखिन हेँ। ए आ कतरन सबसँ आर्ट बना, लेकिन हमरा बुझाइए अहाँके विद्यार्थी सब बजबो बेसी करैए, बनाबऽ कालमे बजनाइ कम छै। हमरा सबके कनि रिकॉर्डिंगमे दिक्कत भऽ रहल अइ, लेकिन जे छै से एहिमे कतेक गोटे सहभागी भेल छथिन आ केहन केहन प्रतिभा सब आयल अइ अहाँ? एहिमे अपनेके से 22टा छथिन आयल रेगुलर रूपसँ। अपनेके 21टा सहभागी एहिठाम रेगुलर 4 दिनसँ एहिठाम प्रशिक्षण लऽ रहल छथिन। एहिठाम अपनेके एना भेल छै, एप्लिक आर्ट मतलब आर्ट अहाँके जकरा अबै छै ने, जिनका सबके जे मतलब स्केच बनाबऽ अबै छै, हुनका सबके लेल बेसी इजी भेल यऽ तऽ जे स्केच, खास कऽ मिथिला पेंटिंगके जे स्केच सब बनबै छै, तकरा सबके आसान भऽ रहल छै। कैलाकि इहो अहाँके चित्र एकरा एहिपर कपड़ापर बना कऽ, तऽ ओकर बाद कटिंग कऽ कऽ, तकर बाद सुइ धागासँ अहाँ अपनेके से ओहिमे सियल जाइ छै। ताहि दुआरे एहिमे लगभग लगभग अहाँके 8-10टा मिथिला कलाकार सेहो आयल छथिन आओर बैचलर मास्टर सब केने केने बच्चा सब एलखिन हेँ। ओ सब कहै छथिन जे आइ काल्हि जेना ड्रेस सब डिजाइन होइ छै, फैशन डिजाइनिंग सब होइ छै, हमरा सबके ओहिमे सीखऽके बुटीकके काम सब होइ छै, ओहि सबमे अपनेके ई कला अबै छै। ताहि दुआरे ओ सब इच्छुक भऽ कऽ जे मतलब हमरा सबके काल्हि खनी काम लागत, ताहि दुआरे हम मतलब सीखब से कहि कऽ एहिठाम। अहाँ मिथिला पेन्टिंग सेहो बनबै छियै, मिथिला पेन्टिंगके प्रशिक्षण सेहो दै छियै आ इहो शुरू केलियै। जी। दुनूमे अन्तर अहाँके की बुझाइए? एना छै कि जे प्रशिक्षण तऽ हम कएटा अपनेके 19टा ट्रेनिंग चला रहल छी, लेकिन ई पहिले बेर भेलैए। ई अपनेके एकदम विलुप्त भऽ गेल छलै कि आर कनि कठिनाइ छै। मिथिला आर्ट जेना आब कलर ब्रशसँ इजिली आदमी बना लै छथिन, चाहे जिनका नहि अबै छै सेहो कनि मनि रङ्ग चला लै छथिन, लेकिन एकरा ई कए लेयर काम छै। जेनाकि आर्ट बनेनाइ, फेर ओकरा कटिंग केनाइ, फेर सुइ धागासँ लगेनाइ, फेर ओकरा डेकोरेशन केनाइ, फेर धागेसँ ओहिपर कसीदा केनाइ, तऽ ई कनि हार्डली काम छै। लेकिन तैयो भी एहिठमन 4-5 दिनमे अपने देखबे केलियै, बहुत नीक नीक कहियो नहि सिखने छथिन, जेना सुइ धागा कते बच्चा नहि चलेने छै, तैयो भी ओ चला रहल छै, ओ कऽ रहल छै, तऽ एखन तक लए नीक केलखिन हेँ। अच्छा, खास कऽ जे छै से घरमे जे छै से अपना चद्दरिपर लोक ओछा लेतै, तकियामे लगा लेतै, चाहे आओर ठाम कऽ लेतै, लोक कीनऽ जेतै एहन चीज? जी, एहिसँ पहिने अपनेके 3 साल पहिने एकटा विदेशी आयल छलखिन हँ, तऽ हम हमर माँ सिखेने छलखिन हँ। हमरा कहलखिन जे अपन अपन कला अहाँ अहाँ कोन कोन कला सब करै छी से देखाउ। तऽ ई एप्लिक आर्ट हम सेहो देखेने रहियै, तऽ ओ बहुत प्रभावित भेल रहथिन ई आर्टसँ आओर ओ हमरा डिमांडो केलखिन किछु कपड़ापर, किछु झोला सबपर बना देबऽके लेल। तहिया मतलब लगभग एकटा हम, एकटा हमर साथी, दू आदमी मिलकऽ हुनकर डिमांड हम नहि पूरा करऽ सकलियै। कमसँ कम 100 पीसमे हम अहाँके 50 पीस तक लए हुनका कराबऽ सकलियै, कियाकि हमरा पास आदमी नहि रहै, टीम नहि रहै। एहिमे मिथिला पेंटिंगमे बेसी समय लगै छै कि एहिमे लगै छै? एहिमे बेसी समय लगै छै, लेकिन ई कनिक नया ढङ्गके भेलै, यूनिक भेलै आओर ई अपनेके आबै छै कि ई एखनो भी होइ छै एप्लिक आर्ट, लेकिन ओ मशीनके तरीकासँ कयल जाइ छै। जतऽ जतऽ मशीन सब उपलब्ध भेल छै, अखन एहिठाम तऽ मशीन सबसँ उपलब्ध करा कऽ अच्छा, ई मशीन जखन करऽ लगतै कनि आओर आसान हेतै? हँ, मशीन यदि जे भऽ जाय तहन ई आसान हेतै, एतेक सुइया धागा नहि चलाबऽ पड़तै। अच्छा, हम देख रहल छी जे सुइया धागा चलाबऽ कतेक कठिन होइ छै। अहाँके की नाम भेलै? बबली झा। बबली झा, अहाँ जे छै से एहिसँ पहिने सुइया धागाके काज कहियो करै छलियै? नहि, हम कहियो नहि केलहुँ। कहियो बटमो तटमो नहि लगबै छलियै? नहि। अरे बाप रे बाप! आ तखन अहाँ ई कोन चित्र बना रहल छियै? मजूर हम बनेलियै। अच्छा, मजूर बना रहल छियै। बटम नहि लगाबऽ वाली सेहो अहाँके मजूर बना सकै छै। बना सकै छै, हँ। करबै तऽ सब चीज भऽ सकै छै, नहि करबै तऽ किछु नहि हेतै। दी, फेर केना चलि एलियै इम्हर? जकरा अहाँके बटम नहि लगाबऽ अबै छै से एके बेर कोनो सोर्स फोर्ससँ चलि एलियै की? नहि नहि, सीखऽके मोन भेलै तऽ एलियै। अच्छा, सीखऽके मोन भेलै तब एलियै। हँ, जब नहि किछु कऽ सकै छी तऽ आब तऽ कऽ सकै छी ने। अच्छा, एखन अहाँ मजूर बना रहल छी, की सब बना सकै छी? एतबे दिनके अनुभव की कहैए? आब मजूर बनबऽ सकै छी, माछ बनाबऽ सकै छी, आब आबि गेलै तऽ सब चीज बनाबऽ सकै छी ने। जी, हम एक गोटेके आओर देख रहल छी, हाथी अपने बना रहल छियै। जी। आ की नाम भेलै अपनेके? किरण झा। कथी? किरण झा। किरण झा, एहिसँ पहिने सुइया धागा चलबै छलियै कि पहिले बेर? नहि जी। चलबै छलियै। मिथिला पेंटिंग? कनि मनि अपने। अच्छा, मिथिला पेंटिंग बनबै छलियै? हँ, कनि मनि अपने, सिखने नहि छी। सिखने नहि छी, घरमे जेना बनै छै तेना बनेने छी ने? हँ। अच्छा, अब ई सब जे सिखलियै तऽ एकरा केना व्यावसायिक रूपसँ केना आगाँ बढ़ेबै, किछु सोचने छियै? जी, भेटतै ओहन तऽ करबै, काम करबै। काम करबै। अच्छा, एक गोटेके आओर देख रहल छी, अहाँ की बना रहल छी? कनि घुमा देल जाउ तऽ। अपनाहुके हाथी छै। ई पहिले बेर हाथी छी कि एहिसँ पहिने सेहो किछु बनेने छियै? नहि, एहिसँ पहिने बनेने छियै। की सब बनेने छियै? एना टेबुल क्लॉथ, कपड़ा पर कपड़ा काटि कऽ मम्मी काटि दै ने तऽ बनबियै, हेम तेम करै छी, ब्लाउज त्लाउज सब। ई कते दिनके बाद फेरसँ ई काज सब शुरू केलियै? बीचमे तऽ गैप, कारण किछु वर्षसँ अपना सब ओहिठाम ओतेक ई सब नहि बनबै छलै लोकसब। नहि, तऽ ई आब कहलखिन हँ तऽ कहलियै ठीके छै, तालीम छै आयल तऽ सीख लै छी कनिक। अच्छा, एक गोटेके आओर देखै छी। अहाँके की नाम भेलै? नीतू ठाकुर। नीतू ठाकुर, अहूँ मिथिला पेंटिंगमे एहिसँ पहिने काज केने छी कि ई पहिले अनुभव अइ? हम मिथिला पेंटिंगके ट्रेनिंग लेने छी। अच्छा, किछु काजो केने छी मिथिला पेंटिंग? ट्रेनिंग लेलाके बाद काज केने छी कि मात्र ट्रेनिंग लेलियै आ फेर एकर ट्रेनिंग लऽ रहल छी? ओहिके काम नहि केलियै एखन तक। अच्छा, एहिके ट्रेनिंग लै छी। एहिमे कतेक आनन्द होइ छै? जेना अहाँके देख रहल छी, अहूँ हाथी बना रहल छी एहि टेबुल पर, हाथी टेबुल कहि सकै छी एकरा, सभगोटे हाथी बना रहल छियै, तऽ ई बनाबऽमे कतेक काल लागलैए? काल्हि बनलै, परसू कटिंग कऽ के बिछेलियै, काल्हि पूरा भऽ गेल। मने एखन सिखारू छै तऽ स्वाभाविक छै, आ यदि सीख लेबै तऽ ई सब अहाँ सब कतेक दिनमे बना लेबै? ई तब एक दिनमे बना लेबै। एक दिनमे बनि जेतै ने? ई इहो छै अहाँके गेरुआके खोल कि टेबुल क्लॉथ छै? एहिके कहलकै झोरा बनेबै। झोरा बनाबऽके। अच्छा अच्छा, देखू रङ्ग बिरङ्गके चीज। अहाँके? झोरे बनतै। अहूँके? झोले बनतै, छोट छै तऽ झोरे बनतै। ई ई हाथी भेलै आ झोरो बनै छै। अच्छा, हँ। कुशनो बन सकैए। कथी? कुशन। कुशन की भेलै? तकिया जकाँ। एक तकिया। अच्छा अच्छा अच्छा, हँ ठीक छै। हमसभ एहि टेबुलपर सेहो अबै छी। डेराके कोनो बात नहि छै, अहाँ सबके जे कलाके हमसब देख रहल छी। आ कनिक एक बेर मास्कके हटा दियौ तऽ। हँ, की नाम भेलै अहाँके? सालू झा। कथी? सालू झा। सालू, आ अहाँ जे छै से पढ़ै छियै? जी। कथीमे? B B S third year. B B S third year. आ ई सब करऽ लगबै तऽ फेर पढ़ाइ डिस्टर्ब नहि हैत? नहि नहि, नहि हेतै डिस्टर्ब। अच्छा, अहाँ बना की रहल छी? सूर्य देख रहल छी? हँ, ई तकिया के खोल छै। अच्छा, ई आ ई तकिया के खोल पर फूल बनेबै। ए फूल बनतै? जी। एखन तऽ बुझाइ छै सूर्य। अच्छा, आ कथी कहै छै, आइ मिथिला पेंटिंग सेहो केने छी कि ई पहिल? First time. First. First time. अच्छा, ई बटम तटम लगाबऽ अबै छल कि नहि? नहि, ओहो सब नहि अबै छल। अरे बाप रे बाप! आइके एकटा ई बड़का समस्या छै दर्शकबिन, जे बहुतो घरमे के लड़की सब पहिले जे छै ओकरा सबके सबसँ पहिले इएह सब सिखायल जाइ छलैए। आ हमरा हमरा सब लग छै मैथिली विकास कोषके अध्यक्ष जी सेहो चलि आयल छथि। किछु एहन अहाँके प्रशिक्षार्थी सब भेटल जे एहिसँ पहिने बटम तक नहि लगबै छलखिन हेँ, लेकिन एकर बाद अहाँके तकियाके खोल लगाबऽके हिम्मत सेहो करऽ लागल छै? एहन प्रशिक्षण करऽ शुरू करऽके उद्देश्य की छै? उद्देश्य तऽ हमरा सबके मैथिली विकास कोषके उद्देश्य अहाँके कि जे चीज सब लोप भऽ रहल छै, जकरा हमसब पूरा बिसरि रहल छी, जे हमरा सबके मने माय, दादी, काकी सब जे जे काज सब करै छलखिन अहाँके, ओ अभीके पुस्ता सबके पूरा बिसरि रहल छै अहाँके। तऽ हमरा सबके ओहि सब चीज अहाँके जकरा रोजगारसँ जोड़िकऽ ओहि सब चीजके अहाँके ट्रेनिंग दी अहाँके। भले अभी देखबे केलियै अहाँके तऽ इएह सब कहलखिन कहलखिन कि हमरा सबके मने सुइया लगाबऽ नहि अबै छलै अहाँके। कमसँ कम सुइया लगाबऽके तऽ पूरा सियऽके अहाँके एहि सबके पूरा अभीके जे आधुनिक युग छै, वैज्ञानिक युग छै, जाहिमे लोक अहाँके मने स्पीडमे पूरा भागि रहल छै, ओहिमे हमसब हमरा सबके जे लोक संस्कृति छै, जे लोक मानू जे हमरा सबके पहिनेसँ जे पूरा हमरा सबके दादी, काकी, नानी सब, माय सब जे सब कऽ मने करैत अबै छलखिन हँ, ओहिपर हमसब विशेष जोर देने छी। आ मिथिला विकास कोषके उद्देश्य छै एहिसँ पहिने अहाँके सामा चकेबाके भेल छलैए। हमरा सबके ई एप्लिक एप्लिक आर्टके अहाँके जे कपड़ापर अहाँके मने कढ़ाइके कपड़ापर कपड़ा राखिकऽ ओकरा अहाँके सिलाइके कढ़ाइके जे काज हमसब पूरा केलिए एहि तरहके। एहिके बादमे हमरा सबके अहाँके सिक्की डलियाके तालीम छै। तऽ हमरा सबके मेन उद्देश्ये छै उएह अहाँके, जे हमसब अहाँके एहि तरफ अहाँके जे जे नया पुस्ता सब जे चीजके बिसरि रहल छै, ओहिपर हम हुनका सबके पुनः अहाँके हमसब ध्यानाकर्षण कराबी आ रोजगारसँ सेहो जोड़ी। एहि रोजगारसँ केना जोड़तै जे एकरा सबके अहाँ सब ट्रेनिंग देलियै आ ट्रेनिंगके बाद फेर एकरा सबके जे छै से रोजगारमे अहाँ कोनो अथी नहि करबै, ओकरा सबके दैनिक केना बना सकै, ओकर खपत केना भऽ सकै, ताहि दिशामे सेहो कहियो सोच छै कि? जी नहि, एकदम सोच छै अहाँके। हमरा सबके तऽ एकटा अहाँके बिक्री खर्च सेहो रहतै अहाँके। हमसब चाहै छी कि एतऽ बनाकऽ अहाँके अथी सब सीखू, एतऽ बनाबू आओर हमसब बजारीकरण पर सेहो हमसब पूरा ध्यान दऽ रहल छी अहाँके। जे जनकपुर लगायत अहाँके अन्य अन्य शहरमे, काठमाण्डूमे, चाहे बाहर अहाँके सेहो एहि चीजके पूरा बिक्री होइ। आ एहिसँ मतलब अभीके ई फर्स्ट टाइममे अहाँके 21 आदमी सब पूरा सिखलखिन हँ। फेर हमरा सबके बराबर अहाँके तालीम पूरा होइत रहतै। हमसब चाहै छी कमसँ कम 2 साल, 4 साल, 5 सालमे अहाँके कमसँ कम माने 2, 400, 500, हजारोके संख्यामे ई मने लड़की सब, महिला सबके पूरा सीखे आ रोजगारसँ पूरा जुड़े। तऽ एहिमे महिले सबके कला रखलियै, पुरुषो कऽ सकै छलियै ने? आ पुरुष सब कऽ सकै छै अहाँके पुरुषोके, लेकिन आब महिला सबके बेसी एहिसँ इंटरेस्ट छै अहाँके। ओना पुरुषके सेहो हमसब पूरा जोड़बै, आब दोसर चरणमे पुरुषके सेहो हमसब जोड़ऽके पूरा प्रयास करबै अहाँके। आब जेना मूर्तिकला छै तऽ मूर्तिकलामे खाली पुरुषे सब बेसी रहै छै। मिथिला पेन्टिंगमे देखबै तऽ ओहिमे पुरुष सब सेहो छै, महिला छै आ पुरुषो सब बहुत बेसी लागल छै, तऽ पुरुषके सेहो हमसब जोड़ऽके प्रयास करबै। लेकिन एखन जरूरी छै महिलाके, महिलाके आत्मनिर्भर बनाबऽके संसार भरि डिमांड छै। हमरा सबके समाजमे की छै अहाँके जे अपन सबके जे मिथिल जे समाज छै ने, खास कऽ कऽ मने मिथिलाके अहाँके जे घरमे आब एकटा गार्जियन छै, ओ पूरा कमेलक, बाँकी सब बैस कऽ अहाँके पूरा खाइ छै। हमरा सबके की नहि, मने सबेर साँझ अहाँके फुर्सतके समयमे मने अहाँके बेटी होइ चाहे परिवार होइ चाहे अन्य होइ, मने महिला सब सेहो काज करै आ घरके गार्जियनके सपोर्ट करै अहाँके। ओहि तरफ सेहो मने मैथिली विकास कोष अहाँके एहिपर पूरा लागल छै। जी, मैथिली विकास कोष एहिपर लागल छै, ओ कहलखिन हेँ। अहाँके की नाम भेलै? सोनी कर्ण। सोनी, अहाँ की बना रहल छी? कनि बढ़िआँ कऽ देखबियौ तऽ। ई फूल छै, गाछ, ऊपरमे सुगा बैसल छै। सुगा बैसल छै कि बैसतै? बैसाबऽके तैयारी भऽ रहल छै। अच्छा, ई बनाबऽमे कते काल लगलै? आधा घंटा। आधा घंटा लगलै, ओ ई पूरे बना लेलियै। एहिसँ पहिने अहाँ सुइया धागा सब लगबै छलियै, बटम तटम? बटम तऽ लगेने छै, लेकिन ई सब नहि केने। ई सब नहि केने छलियै। फर्स्ट टाइम कर रहल। फर्स्ट केलियै। आ जखन ई ट्रेनिंग भऽ रहल छै जे सुनलियै तऽ आश्चर्य नहि लागल? पहिले तऽ बनबै छलैए सबके, चूँकि जखन बियाह होइ छलै तऽ एतेक रास अहाँके दुरागमनमे सामान सब एहने चीज सब जाइ छलैए, लेकिन आब तऽ जे छै से ई सब नहि जाइ छै। हँ, नहि जाइ छै। हमसब ई सब कहियो केनहो नहि छलियै, फर्स्ट टाइम कऽ रहल छियै। कऽ रहल छी ने? के मतलब एते नीक बनेलियै, देख के अच्छो लागि रहल है। अच्छा, ई बुझल अइ जे जखन कनिआँके मने कोनो लड़कीके विवाह होइ छलैए तऽ जब दुरागमन होइ छलै तऽ ओकर की की कला सब छै से सब लऽ कऽ लोक सासुर जाइ छलै, से बुझल छलै किछु? बुझल छलै, लऽ कऽ जाइ छलै ऊन पर, ऊनके क्रूस से बनल टेबुल क्लॉथ, हँ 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 पलङ्ग पोस, डाइनिंग टेबुल पर बिछावला सब चीज बना कऽ। अच्छा, हम एक गोटे आओर बगलमे, अहाँके की नाम भेलै? जी, कंचन ठाकुर। कंचन, अहाँ की बना रहल छियै? हमर मयूर छै, एहिपर गाछ छै, फूल लगेबै। हँ हँ बस मयूर छै, अखन तैयारी भऽ रहल छै, आधा भेल आधा काज। अच्छा, अहाँ एहिसँ पहिने जे ई किछु बनेने छलियै? मतलब बनेने छलियै, लेकिन ई चीज काज फर्स्ट बेर केलियै ई चीज वला। अच्छा, की बनेने छलियै अहाँ? जेना मिथिला पेंटिंग ई सब करि रहल छियै, कपड़ा सबमे कुछो सिलाइ बुनाइ सब तऽ करै छियै, लेकिन ई वला काज जे छै ने एप्लीकेशन से फर्स्ट चांस केलियै। अच्छा, एकरा किछु सोचने छी जे ई सिखलाके बाद किछु करबै से? जी, आब बनेबै, अच्छा लगलैए तऽ दोसरो कोइके अच्छा लगै, देखऽवलाके नीक लगै, बढ़िआँ होइ, आगे बढ़ै आओर आदमी सब सीखै, से सब। जी, हम एकटा आओरके फूल बना रहल छी, देखै छियै। अहाँके की नाम भेलै? सृजना झा। सृजना झा, अहाँ की बना रहल छियै? ई सिंपल फूल बना रहल छी। सिंपल फूल। ई सिंपल फूल की भेलै? कथीके फूल भेलै? ई सिंपल फूल ये मतलब तकिया के खोल। अच्छा, तकिया के खोल पर जे छै से फूल राखै। सिंपल अहाँके भेलै जे सामान्य, साधारण। हँ, साधारण। अच्छा, आओर की बना सकै छी अहाँ? एकरा कहलियै साधारण, तऽ आओर बढ़िआँ की बना सकै छी आओर? आओर तऽ सिंपल सिंपल फूल। हँ हँ ज्यादा एहन हार्ड वाला किछु हम नहि बना सकी, जखन नया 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 छियै। नया नया छी ने, कि प्रैक्टिस हेतै तऽ भऽ जेतै। हँ हँ अच्छा, एहिसँ पहिने किछु करै छलियै? नहि, किछु। मिथिला पेंटिंग या आओर आओर चीज सब? अहाँ, किछु नहि। अच्छा, पढ़ै छियै? हँ। कथीमे पढ़ै छियै? फोर्थ ईयर के एग्जाम दऽ कऽ आ मास्टरमे एडमिशन करायब। अच्छा, एडमिशन करायब। लेकिन फेर कहै छी कॉलेजिया इसकुलके सब ई सब ई सब सिलाइ कटाइ वगैरह ई सब तऽ अथी सबके छै, भुसकौल सबके काम छै। अहाँ सब फेर केना ई कहलियै, मास्टर्समे पढ़ऽ वाली लड़की, आब जाय वाली लड़की ई दिस केना चलि एलियै? अथी ई हमरा नीक लागल, हम सुनलियै जे एतऽ भऽ रहल छै तऽ हम कहलियै हमहूँ करब। हमरा नीक लागल, ई कऽ कऽ बहुत खुशी लागल। एकदम एकदम, अपन व्यवसाय छै, अपन काज छै, तऽ एहिमे अहाँके भुसकौल आ तेजसँ कोनो लेना देना नहि छै। ई नीक छै तऽ नीक काज छै आ एकरा आत्मनिर्भर बनाबऽके मैथिली विकास कोषके योजना छै आ ताहिके हिसाबसँ काज करै छै। अहाँके की नाम भेलै? जी आशा। आँय? जी आशा। जी आशा, एखन अहाँ कथी बना रहल छी? कनि देखा दियौ तऽ। ई हाथी छै। ए एहिमे हाथी बेसी बनै छै कि हाथीके बेसी डिमांड छै कि हाथी कनि सहज होइ छै? नहि, हाथी बेसी सुन्दर लगै। सुन्दर लगै छै। अच्छा अच्छा अच्छा, एहिसँ पहिने किछु करै छलियै? एहिसँ पहिले अभी प्लस 2 क्लियर भऽ के अभी 4 महीनासँ मिथिला पेंटिंग सीखै छलियै। अच्छा, पढ़ाइ सेहो जारिए छै? हूँ। एतऽ एहि सबसँ पढ़ाइ नहि असर पड़ल? नहि, गुण भेनाइ अच्छा बात है ने। एक सिर्फ गुण। अपना हाथमे भेलाके बाद ओ चीज कार्यमे ओ अनुसार पढ़ाइके बाद तऽ पढ़ाइके चीज तऽ करिएके है। हँ दर्शकवृन्द, बहुत नीक बात खास कऽ छात्रा सब कहलखिन हेँ। हम एक गोटेके आओर देख रहल छी, ओना एकदम धराधर बना रहल छथिन। की बना रहल छी अपने? फूल बना रहल छी। फूल। अच्छा, एहिसँ पहिने किछु बनेने छलियै फूल तूल? नहि सर, नहि। अच्छा, की नाम भेलै अपनेके? मीना साह। मीना साह भेलै। जी। ई पहिले बेर। आ मिथिला पेंटिंग सेहो बनबै छियै? नहि बनेने छी हम। अच्छा, ई पहिले बेर अनुभव छै ई सब? हँ। अच्छा, ई कढ़ा सिलाइ कटाइ वगैरह इहो सब किछु अबै छल कि नहि? साया ब्लाउज सब सिम्पल। साया ब्लाउज सब सीखै छै तऽ अहाँके तऽ कनि आसान हैत ने? तऽ एना नहि छलै सर बनेलहुँ हाथसँ ब्लाउज उलाउज, दोसर डिजाइन भेलै, अपन दोसर कढ़ाइ उढ़ाइ। ई कढ़ाइ दोसर फरक भेलै जी। कढ़ाइमे। हम प्रशिक्षकके सेहो कहबनि जे एकर जे छै से पुनः हम फेरसँ पूछै छी जे व्यावसायिक रूपसँ एकर डिमांड भऽ सकै छै? जी, जेना पूरे फोकस कऽ कऽ मिथिला आर्टके सभगोटा आगाँ लगेलखिन। अखन हरेक चीजमे अहाँके मायाके चिन्होमे, तकर बाद खाधामे, ई सबमे होइ छै। तेनाहिते जे कनिक प्रचार प्रसार इहोके कऽ कऽ, कनि यूज कऽ कऽ जे आनि देथिन, तऽ एकर व्यवसाय बढ़िआँ चलतै। मायाके चिन्हो मने स्नेह प्रतीक जे केओ अहाँके दै छै तऽ ओ की बनि सकै छै? जे लोकके अहाँ की दऽ सकै छी? जेना ओ तऽ देखै छियै एना कोइ डिब्बा जकाँ रहल या किछु रहल, एकरा की दऽ सकै छी? ई जेना ओकर पेपर पर जे लगा कऽ जे फ्रेमिंग दै छथिन, कऽ कऽ फ्रेमिंग करा शीशामे, कऽ, हँ। से इहो भऽ सकै छै। घर अङ्गनामे लोक लगा सकै छै ने? हँ, घर अङ्गनामे लगाबऽ सकै छै। झोले भेलै, खाधा भेलै, ई सब भेलै, रुमाल भेलै, ई सब पर सब पर आबि जेतै। जी, हम एक गोटेके आओर देखै छी। अहाँ की बना रहल छियै? जी, फूल बना। फूल बना रहल छी। आ ई कथी छै? इहो तकिए छै? तकियाके बना रहल छी। की नाम भेलै अपनेके? अमृता झा। अमृता, अहाँ जे छै से ई कथीके फूल छै? सीधे फूल छै, फूल छै तऽ फूल छै। एक गोटेके आओर देखै छी। अहाँके की नाम भेलै? निक्की झा। निक्की, अहाँ की बना रहल छियै? फूल बना रहल छी। अहूँके फूल बना, एहिसँ पहिने किछु बनेने छलियै एहिमे? नहि, हम फर्स्ट टाइम एहि बेर आयल छी। अच्छा, अहाँ कॉलेजमे पढ़ै छियै? हँ। कतेमे पढ़ै छियै? 12 क्लास। 12 क्लासमे। एहिसँ पढ़ाइ नहि प्रभावित हैत? नहि, नहि हेतै। हँ। ई हमरा इच्छा भेल सीखऽके लेल तऽ कहलियै सीख लै छी। अच्छा, घरके लोक सब की कहलखिन ई जे जखन ट्रेनिंग एलै तऽ सीखऽ लागि रहल छी तऽ? कहलखिन सीखऽके लेल। सीखऽके लेल ने। एक गोटेके आओर देखै छियै। ई बौआ अहीँके छै? आ बौआके लऽ कऽ एलियै? हँ। अच्छा। बौआके लऽ के एलियै, नहि रहल मानलियै। हँ, अच्छा, अपने की बना रहल छियै? जी, हम खादा बना रहल छी। ई खाना भेलै? खादा, खादा। खादा, अच्छा, हँ। मतलब तऽ मिथिला आर्ट हम करै छली ने। बहुते मिथिला आर्ट हम एहिपर केने छी। सोचली कि हम इहो कऽ के किनका। अच्छा, की कथीके चित्र छै? ई सुगा। सुगा ने। अच्छा, दर्शक बिंद, अपनेके की नाम भेलै? बबीता कुमारी शाह। बबीता, अहाँ जे छै से मिथिला पेंटिंगमे कते दिनसँ काज करै छियै? 3 सालसँ। एकटा चीज आओर एतऽ देखलियै जे मिथिला पेंटिंगमे काज करऽवाली सब सेहो एहिमे एप्लिक आर्टमे अहाँके ओ सब लागल छथिन। आ एहिसँ की होइ छै जे दुनू विविधता एतै, जे मिथिला पेंटिंगके चीज आ एकरा दुनूके यदि जोड़ि देल जाय तऽ एकर डिमांड आओर बढ़ि सकै छै ने? जी, बढ़ि सकैए। बहुत नीक बढ़ि सकैए सर। अच्छा, ई मिथिला पेंटिंगमे जे छै से ओकर कते मांग छै? मिथिला पेंटिंगमे मांग तऽ हुनको बहुते छै, है ने? तर ई नहि छलैए। हँ, भेराइटी ई भेलासँ भेराइटी एतै ने? हँ जी सर, भेराइटी भेलैए। आ एकटा चीज देखलियै जे इसकुल कॉलेजके लड़की सब सेहो अहाँके ई सीखऽके लेल तैयार भेलखिन हेँ। कहऽके मतलब महिलाके आत्मनिर्भर बनाबऽमे एहन हस्तकला तालीम सबके बहुत जरूरी छै, लेकिन एहि सङ्गे सङ्गे आयोजक सबके एकरा व्यवसायीकरण केना भऽ सकै छै, ई बच्चा सब चाहे ई महिला सब जखन अहाँके ट्रेनिंग लेलखिन हेँ, काज करऽके शुरू केलखिन हेँ, तऽ एकरा सबके आत्मनिर्भर बनाबऽके लेल एकर सबके जे बनाओल चीज सबके केना बजारीकरण हेतै, ताहि दिशामे मैथिली विकास कोष लगायत विभिन्न संस्था सब छै जे एहिठामके जनकपुर उद्योग वाणिज्य संघ भेलै, घरेलू तथा साना उद्योग कार्यालय भेलै, एकरा सबके ध्यान देब बहुत आवश्यक छै। मॉडल खबरके लेल हम सुजीत कुमार झा आज्ञा चाहै छी। नमस्कार।